करै छै, काम करै छै कि की करै छै, सुतल हैया अङ्गनो घर बैसिए छै, ई कोल्हा तोल्हा झाँपले छै। हैं, कह, कोल्हा छै बैसिए भरि सब झाँपले छै सब देखी ककरो ओहिठिना हेतै। हे भगवान, बाप रे बाप, माझी रे, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, एहन बेटा पुतहु ककरो ककरो हे हो। देखो देखो, कोइ कतै नहि छै अंगना घरमे। बात से एलियै तऽ मन धए कऽ बैठलियै, बुढ़वा एतै तऽ नहि जियऽ देतै हमरा। कुचकुनमा जी रे, रे कुचकुनमा, जहिया से बियाह केलियै ने तहिया से अतबे धंधा करै छै। हमरा घर दुआरमे पहले नहि फिरत देतै, एकोटा राज काज नहि दै छै। रे कुचकुन, कुचकुन जी रे, रे 10 बजि गेलै, एखन धरि केवाड़ लगले छौ, दुनूटा सुतले छी घर दुआरमे रे। रे घर अंगना बैसिए छै रे। रे पापा आइ तऽ मुलका बजतौ, कथी खेतौ पीतौ रे? हैं, ए लग धौ कनिया लए कऽ कहू, एते बेर धरि सुतैए घरमे? हैं, लग एतौ दूटा की कहतौ, नीक कहतौ कोइ? हैं, देखी अंगैठी पर अंगैठी होइ छै, देखी आँखि नहि खुबै छै। हैं, दिन राति सुतल सुतल हेतै एहन कोइ? बाप रे, देखी देह टूटै छै, एकोटा टहल नहि करै छै अंगना घर। कथी भोरे भोर उठेली गे? देखी तऽ देखू बाप रहऽ नहि देतौ एखन अंगना घरमे। भोरे भोरे तऽ जगा दै छी। 10 बजि गेल छै यौ। 10 बजे गेल, भोरे छै कि 10? आइ खोली ने जो भाभी, देखी ने दिन, देखी ने कतै खाली टाइम नहि देखै छी, हरदम मोबाइले बकै छी। अगर माँ ठीके कहै छी गे, किरण तऽ एतऽ चलि गेल छ। कह तऽ अखन जे हम नहि एतियै बात सँ तब तऽ दुनूटा सुतले रहती घरमे रे। रे एना किया तू हमरा पागल करै छी? अरे हमरा हैं? बहुत किया हमरा नहि रहत भी तहिना दिन पता एलै, अखन से तोरा उठबै छियै रे? हम अरे, मुँह तू धोब। मुँह तू धोब, अखन धरि अपना उठबे नहि करै, कनिया के उठेतै? दुनूटा एके रंग छै। दरभंगा वाली है, है दरभंगा वाली। हम ये एलियै। है, निकला ना घर से। निकललियै, की भेलै? ताकऽ तऽ दिन कने जे एलै उठि कऽ। हे तोरा कुर्ती कर देखी गौ बाप, सूरज देखी आ काम देखी। हे, भनसा भात ककरा ने अंगना घरमे भेलै? भोरे जे निकललियै हम दुनू प्राणी, दुनूटा नहि भेलो बाहर अंगना घर बाटी, कहै छोड़ा के खेत जो। भेलै मैया, भेलै की? छोड़बा बिगड़ि गेलै आ तहूँ। अहीँके तऽ बेटा कहिए नहि उठू, नहि उठू, भोर नहि भेल छै, उठबे नहि, उठे नहि दै छै हमरा। अरे बाप रे बा, हे भगवान। काम करैत करैत दिमाग खराब भए गेल आ एकटा छौड़ा जे छै, जते पढ़बै छियै तते विस्मित भए जाइ छै। घरमे भोर खन कहलियै चल संगे काम करै लए तऽ कहलकै चल आबै छियौ, आ की करै छै आ नहि करै छै देखै छै। आब कोनो के छै नहि छै, ककरो नहि देखै छियै। बाप बाप, थाकि गेलियै काम करैत करैत। कोना क्या हा बुढ़िया सुपौल वाली, भूख से पेट में बिलाइ कूदै छै। भोर से काम करैत करैत लटि गेलियै हम आ ककरो न था देखै छी। कथी लते ब्याह ब्याह करै छ? उएह लए पर खाली एतबे बुझाइ छै जे हम ब्याह ब्याह करै छी, हम बरद छियै। भोर से खेत में काम करैत करैत सेब गाछी में दवाई छिटलियै, कोदारि पारैत पारैत थाकि गेलियै। अखनी एलियै, कहै छै खाय लए लाबऽ तऽ कहै छै ब्याह ब्याह करै छी। हम की करबै? हम एकरा संग संग काम नहि करैत रहियै, हम बैठल रहियै, जाके सुति रहलियै खेतमे। आ तैयो तऽ तोरा पहिने पठा देलियै ने। पहिले बैठा देला, अंगना घर ओहिना छै, बसियो खसियो कोल्हा तोल्हा ओहिना छै। हैं, कथी तऽ देखियौ पुतोह के अगला वाला हरदम सुतले रहै छै कुआं मे। दुनू पारानी गेलियै तऽ भए केबाड़ में आ चलियै। कनिया कतऽ गेल छलह से? तू जाते पहिले एलह तऽ तोरा अपनो से नहि भेल कयल धयल। हमरा भूख लगल छै, खाय लए लाबऽ ने। खाय लए कथी दब? पुतोह के अगला वाला हम ई झाड़ के ओइ कोल्हा करबै हम ई? हे, आबो हम ई करि कऽ देबऽ खाय लए? ए एना सुना तऽ कहै छियौ। गेलियै तऽ केबाड़ नाचलियै, खोका दऽ कुल्हा बैसियै रहै, अंगना बैसियै रहै, सेटा सब किछु केलियै। गेलियै उठबै लए, दुनू प्राणी ओंघारि कऽ उठलै, एकटा एना कए कऽ, एकटा एलै छमकि कऽ ने, की कहै छै मम्मी? आ कोल्हा कहलियै आबै दऽ बुढ़बा तऽ की देबऽ खाय लए? हैं? की तकर कहै कोनो छै? बात समाधान नहि देतै। केहन पुतहु के खराब रहऽ, एहने पुतहु के खराब तऽ सूरज टा देखतै पुतहु। बजैयो ने देबऽ। कथी लए बजा देबै? बजा देबै कथी लए? काम नीक केना छौ? पुतहु अनलऽ लड़की तऽ भूखल रहऽ पड़तऽ ने। फोटो देखा देने ने तोरा, कहलऽ बड़ सूरत गेल छै। ताहि दुआरे भूख आ सब एखनी खाली बुढ़वे टा के घोंचै छ। हमही गेलियै देखै लए। तऽ तोरो तऽ फोटो लाबि कऽ देखा देने छलियै ने, तऽ कहलहुँ बड़ी नीक छै कनिया, क्या लए बुढ़वा हे, एहन पुतोह नहि हेतऽ। आ किया ने गेलियै? कोढ़नी हेतै, नहि करतै काम टहल। तऽ हम भुखले रहबै? भोरेसँ लए कऽ अखनी तनी बरद जकाँ खेतमे हर बहलियै, सब काम के लिए दवाई छिटलियै, कोदारि पारलियै, खाय लए के देतै हमरा? हैया जाइ छियै ने देतऽ पुतोहु खाय लए, जाइ छियै ओकरा कनिए कहै लए। हम जेबै पुतोहुके कहै लए कि तोहर काम छियऽ, तू कह पुतोहुके। पुतोहुके के सिखेतै? ओकरा बुद्धि छै, नया धया लोक छै। कोना गेला हे सुपौल वाली बुढ़िया? जहाँ कथी कहै छह? जहाँ छ सेहा लाबन, हमरा सुखलो चूड़ा छ, ताबे दू मुट्ठी फाँकि कऽ पानि पी लेबै। सुखलो चूड़ा खेबै मरिए जेतै। ओहिने लगै चूड़ी नहि रहै तऽ सुखला चूड़ा ई खा सकतै, पचबा सकतै? ओहिनो तऽ मरले जाइ छियै भूखसँ, तोहर मारैये पर लगल छ। जाइ छियै, देखबै ने की कहै छियै ओकरा। खनिए जे हेतै से कहबै दऽ बुढ़बा के खाय लए। देखो, जल्दी कर भात, हमरा भूखसँ पेटमे बिलाइ कुदैया, तोर खाली भाषण ठोकना छ। कहाँ छै दरभंगा वाली है? हाँ भैया, की भेल? निकलो बाहर। कथी भेल? कथी बा? खाना पीना दऽ बुढ़बा खाना, बुढ़बा मरल जेतै भूखसँ। बहुते भूख लागल छै? भूख नहि लागलै, भूख से लड़िया गेलै यऽ। हैं, भोरे खाइ छै बुरसुर लौ छै, एक देह में दम नहि छै, खेलैये वाला चलै छै। जहिया से बियाह केला पर लागलियै तहिया से छोड़ा आया मुसा मारि देल छै बुढ़बा के, मारि भेलै देल। भेलै भेलै मैया, भेलै। दही छै मैया ओहि तऽ तब आना के धाना पड़ै के धाना जल्दी दै छियै, दै छियै। नहि बोल। दै छियै, दै छियै। भनसा भात करे के रंगे न रही आ ओरिया घर में दही चूड़ा छै, कहै छै बुढ़बा के हम दै छियै अखन चमैल। मशीन तशीन आबै छै आ पुरवा जनै तनै राखि दै छै, साइड लगा के राखतै तऽ नहि हेतै। बाप रे बाप, जेहने बेटा कहले र तेहने पुतोह कए लेलियै। हे भगवान, केना कथी भेलौ बे गे? तक की हमरा बजबै छी? बियर लहरैया हमरा मन से नोचि कऽ ढेरिया दी। भग तऽ बुढ़वा मरतै केन, दुनू प्राणी एके रंग भए गेल, केना कऽ दिन गुजर जेतौ? तारा हे। चूड़ा तऽ भी तऽ नहि हेतौ पेटमे। चूड़ा खाय वाला छै उ? ए, चूड़ा खाय वाला छै? अखनी जे चूड़ा खाय के टाइम रे, 10 बजि गेलै, लोक भात दालि तरकारी खेतै, आराम करतै। कि नाश्ता छियै जे भोर के खाय ले 6 बजे आ साँझ के 4 बजे? नाश्ता छियै कि 12 बजे भात खेतै लोक? तखनी सवेरे तोरा देखै छियौ बहुते बकार बकार करै छी आ न्यूलिया इतना लेटे भए गेल। कथी भेलै इतना लेट से? कथी ल क्या काम छी? कथी खातिर भनसा भात करै ल ना हैं? आइ दुनू फलानी एके पढ़ना पड़ै छी तू। बाबू में कनि पानि धए देली तब फूलतै गे। ब्याह ना भी बाप तऽ न छोड़ि लेतौ। गेलौ तोरा कनि ताबत दै ला। जो ने कहै कहै छै हमरा बात कहै छै, दै छियै मम्मी, ओरिया के रखने तखन दै छियै। दुनू पहानी एके। अस्थिरे से नहि तोरा बुद्धि छौ, नहि तोरा बहुरिया के बुद्धि छौ, केना के दिन गुजर जेतौ? अस्थिरे से कहबी तऽ नहि बुझता। अस्थिरे से कहैत कहैत 10 बजे से तऽ खपली लेत लेत मरै लए पड़ै छियै। बाप रे बाप, भरि दिन आकरोल के खटार खटार करैत रहै छै। जो कहिया दही तब दही वाला किछो किछो सुखलो पुखलो दही बाबू के। सुखले खेतौ, लसैक के मरि जेतौ। लसैक के मरि जेता? चूड़ा लसैक जेतौ कंठ मे। ए, हम पहिले लसैक किया ने मरि जेतै? जे मरै छै घरमे से करैत रह, बकर बकर बजैत रहै छै। ले, हम निकलै छी, जाइ छी, ले। जा जा जा, दिअ दही चूड़ा खाइ लए जा। नहि बुझू ने मैया, तखनी से सुनै छी हल्ला भए रहल छै। हम देलियै तऽ दही चूड़ा खाइ छथिन खाइ सब छै। आदमी। ले, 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 खाना बना दै छी, नहि हल्ला करू। अहाँ बैठू, जाउ, आरामसँ बैठू ओहिठमा।